एखन हमरा सब संगे सदर मधुबनी एसडीपीओ राजीव कुमार छथि, हुनकासँ बात करब आओर जनब सर जे गिरफ्तारी भेलैए 3 गोटेके तकर कनि डिटेल्स जानऽ चाहब आओर की अहाँ सबके गुप्त सूचना पर ई गिरफ्तारी कयल गेलैए थाना अध्यक्ष राजनगर अरविंद कुमार के नेतृत्व में, तऽ तकरा बारे में कनि। एक्चुअली कल जो है कि रात्रि में थाना को एक सूचना मिली कि कुछ जो है आपराधिक किस्म के लड़के एक जगह पे इकट्ठे हैं और किसी अपराध की जो है वो अपना तैयारी कर रहे हैं। उसी गुप्त सूचना के आधार पे टीम को गठित करते हुए थानाध्यक्ष राजनगर ने वहाँ पे छापामारी की, जिसमें 3 लड़के पकड़े गए। उनके साथ जो है कि एक देसी कट्टा 4 कारतूस के साथ और एक पिस्टल उस पे 5 कारतूस के साथ और 3 मोबाइल जो है वो बरामद किया गया। उसमें से एक जो लड़का है, वो एक जो अभियुक्त है वो पटना ज़िले का है, जो कि यहाँ पे वो अपने हथियारों को बेचने के उद्देश्य से आया हुआ था। गुप्त सूचना के आधार पर जानकारी मिली, छापामारी करके उनको पकड़ लिया गया। आज उन तीनों को जो है कि न्यायिक हिरासत में भेजा जा रहा है। उनके सूचना के आधार पे अन्य जगहों पर भी हम लोग छापामारी कर रहे हैं। अगर इसमें और कोई रैकेट है तो उसकी उद्भेदन होगा और उनको गिरफ्तारी जल्दी ही कर लेंगे हम लोग। शराब के लऽ कऽ सर सेहो गिरफ्तारी भेलै आओर मुख्यमंत्री के जे छनि जीरो टॉलरेंस के बात आओर शराबबंदी के बात चलि रहल छै, तऽ अहाँ सबके अनुसार की लागि रहल छै कि शराबबंदी काज कऽ रहल छै आओर क्राइम पर कतेक कंट्रोल? बिल्कुल बिल्कुल, शराबबंदी बिल्कुल जो है कि एक बहुत ही अच्छा और ये बेहतर फैसला है गवर्नमेंट का और ये लॉ एंड ऑर्डर में और कानून व्यवस्था को लागू करने में समाज में बहुत ही उपयोगी है और हम लोग को इससे बहुत ही सुविधा हो रही है। सर एकटा बात आओर, एहन कहल जा रहल छै या सुनऽ मे आबि रहल छै कि ओ सब कोनो पैघ घटना के अंजाम देबऽ लेल ओतऽ एकत्रित भेल रहै, तऽ नहीं, ये आप जो कह रहे हैं हम लोग भी इस सूचना पे काम कर रहे हैं। अगर ऐसी कोई सूचना है और हम लोगों ने जो उनसे बातें की है, जो कन्फेशन किया है, उस पर हम लोग कार्रवाई कर रहे हैं। बाकी चीज़ें चूँकि अभी आपको मीडिया में नहीं बता सकता हूँ, फिर कार्रवाई ऐसा होगी तो। और एक सत्यजीत कुमार उर्फ छोटू बेऊर थाना पटना जिला के हैं। इन लोगों से एक देसी पिस्टल 5 जिंदा कारतूस के साथ, एक देसी कट्टा 4 जिंदा कारतूस के साथ एवं 3 मोबाइल बरामद किए गए। अभी तक के अनुसंधान से क्लियर हुआ है कि सत्यजीत कुमार इन जो है कि देसी कट्टे और पिस्तल को बेचने के उद्देश्य से इधर आया था, जिसमें सुजीत कुमार मंडल यहाँ का लोकल उनका सूत्र था। पुलिस की तत्परता सूचना के आधार पर की गई कार्रवाई से ये लोग ऐसा कुछ भी नहीं कर पाए, गिरफ्तार किए गए और आज इन्हें न्यायिक हिरासत में भेजा जा रहा है। देख सकै छी अपने सब, अरविंद कुमार जे थानाध्यक्ष छथि राजनगर के सेहो एतऽ छथि आओर एस डी पी ओ सदर मधुबनी सेहो आयल छलथि, प्रेस कॉन्फ्रेंस रखने छलथि आओर जे गिरफ्तारी 3 गोटे के भेलैया। हमसब एखन राजनगर थाना में छी और जे गिरफ्तारी 3 गोटे के भेलैया से सुजीत कुमार, सत्यजीत कुमार और रमेश कुमार, जिनकर कहल जा रहल छै नरकटिया चौक राजनगर के नरकटिया चौक से हुनका सबके गिरफ्तारी भेलनि हँ। हिनका सबके गुप्त सूचना रहनि और ताहिके बाद ई सब ओहि तीनू गोटा के गिरफ्तार केलखिन। इहो सुनऽ मे आबि रहल छै कि कोनो आपराधिक घटना के ई सब अंजाम दै लए ओतऽ एकत्रित भेल रहथि और बात ई छै कि अब जे हथियार के तस्करी छै ताहिमे हिनकर सबके नाम एलनि हँ। और देखेबे केलहुँ हँ जे एस डी पी ओ छथि सेहो अपन बयान देलथि हँ जे ओ तीनू गोटा के सूचना भेला के बाद एतऽसँ टीम गठित कऽ कऽ जाकऽ हुनकर सबके गिरफ्तारी कयल जाइ छनि। कियाकि एक तरफ जे छै से मुख्यमंत्री 17 सालसँ मुख्यमंत्री छथि बिहार के, तकर कारण एकेटा छै जे सुशासन के नाम लऽ कऽ बार बार जे छै से ओ अपन पद पर बैसल छथि। कियाकि क्राइम के कंट्रोल भेलै जखन ओ पहिल बेर मुख्यमंत्री बनलथि, ताहिके बाद क्राइम पर बहुत कंट्रोल भेलै। लेकिन आब जे छै रोज हमरा सबके एहि तरहक खबर भेटैत रहैए और एहि तरहक बात जे छै से सामने आबैत रहै छै। कखनो शराबके मामलामे गिरफ्तारी, तऽ अक्सर जे छै ककरो गाड़ीमे, ककरो डिक्कीमे, ककरो बाइकमे शराब पकड़ाइए रहल छै। नशामुक्त बिहारके जे अभियान छनि मुख्यमंत्रीके, ताहिके बावजूद कोनो एहन दिन नहि होइ छै जे दिन शराबके मामलामे गिरफ्तारी नहि होइ छै या शराब नहि पकड़ाइ छै और कतेको गाड़ी पकड़ाइ छै और जब्त कयल जाइ छै। लेकिन ई जे शराबबंदीके अभियान छै से कते दूर सफल भऽ रहल छै से तऽ आब प्रशासने बता सकै छथि और ई सरकारे बता सकै छथि। ताहिके बाद अगर क्राइमके बात करी, जतऽ जीरो टॉलरेंसके बात होइ छै, लेकिन ओतऽ छीना झपटी या फेर क्राइम, ककरो गोली मारि देनाइ, कतहु किछु कऽ देनाइ, एहि तरहक बात हमेशा रोज हर जगहसँ हमरा सबके सुनऽ लए भेटैए। और ई मधुबनी जिला एकटा बहुत पैघ जिला छै जकर अलग अलग जगहसँ हमेशा खबरमे आबैत रहै छै जे आइ एते लूटपाट भऽ गेलै, काल्हि किछु भऽ गेलै। तऽ एहि तरहक चीज पर जे कंट्रोल छै से प्रशासन, खैर राजनगर थानाके एखन धन्यवाद देबाक हेबाक चाही। टीम गठित कऽ कऽ जाहि तरहसँ ओसभ गिरफ्तारी केलथि हेँ गुप्त सूचना पर, ताहि लेल ओहि टीमके जरूर धन्यवाद दी, लेकिन क्राइम पर जे कंट्रोल छै ताहि लेल जे छै लागैए हमरा आओर किछु सख्त आओर सख्त जे छै प्रशासनके एहिपर काज करऽ पड़तनि। आओर मुख्यमंत्रीके जहाँ तक बात छनि जे ओ जीरो टॉलरेंसके बात करै छथि, ताहिके बावजूद बिहारमे क्राइम जे छै लगातार होइते रहै छै आओर रोज खबरमे अपने लोकनि सुनिते रहैत हेबै। तऽ हमरा सब संगे एहिना बनल रहू। जे किछु मधुबनी जिला या दरभंगा जिला, मिथिलासँ जुड़ल या बिहारसँ जुड़ल जे खबर छै से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आबैत रहब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, राजनगर, मधुबनी।